भाइ रे, इएह छी दुनियाके रीत। गलती जहन अपन रहे तऽ वकील, आ गलती जहन दोसरके रहे ते न्यायाधीश। एकटा कहानी सुनाबै छी। एकटा गाँवमे एकटा चित्रकार छल और ओ चित्रकार एक दिन बहुत सुंदर तस्वीर बनेलथि और तस्वीर बनेलाके बाद गाँवमे रहल चबूतरा पर एकटा गाछ पर टांगि देलथि और नीचामे लिख देलथि कि एहि तस्वीरमे जँ अहाँ सबके कोनो कमी कमजोरी नजर अबैत अछि तऽ एहिके ठीक कऽ दियौ। जहन चित्रकार साँझमे पहुँचलथि तऽ देखै छथि कि तस्वीर पूरा केर मेट भऽ चुकल अछि और खराब भऽ चुकल अछि। ई देख कऽ बहुत चिन्तित सेहो भेलथि। साँझमे ओ तस्वीर लऽ कऽ अपन घर गेलथि और प्रात भेने फेरसँ एकटा तस्वीर जाहिमे कलर नहि भरल रहै, बिना रंगल रहै, तस्वीर सेम ओहि जगह पर जाकर राखि देलथि और ओहूठाम नीचामे लिख देलथि कि एहिमे उपयुक्त रंग अहाँ सब भरि देब। जहन साँझमे ओ लाबऽ गेलथि तऽ तस्वीर ज्यों के त्यों रहै, ओहिमे केओ किछु नहि केने रहै। ई कहानी हमरा सबके ई सिखबैत अछि, एहि संसारके इएह अछि रीत, दोसरके खराबी निकालब, दोसरके निंदा करब, दोसरके कमी कमजोरी निकालब एहि संसारके रीत अछि और अपन कयल गेल काज हरदम सर्वोपरि होइत अछि। अखन अपने सब देख रहल छी विजय झा ऑफिशियल यूट्यूब चैनल। जो अपने सबके एहि पर के कथा, खिस्सा पिहानी, रचना नीक लगैत हुए तऽ एहि चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी आ अपन प्रेम स्नेह दी, जाहिसँ हमरा ऊर्जा भेटत नव नव वीडियो बनेबा लेल।